सब, जय मिथिला जय मैथिल। हमर नाम भऽ गेल अंजलि झा। एगो अपन अखन बहुत लगन अछि तऽ गरीब माँ बाप जे होइ छथिन हुनका जे बेटी भऽ जाइ छनि ताहि परमे एक लाइन हम एगो गाना अहाँ सबके सुनाबै छी, मैथिली गाना। जे मतलब बहुत गरीब रहै छथिन, हुनका पास औकात नहि रहै छनि जे लड़काके पैसा देथिन, लेकिन अखनको लड़का सबके जे कि लड़की नहि भेटै छनि लेकिन माँग बहुत रहै छनि। आओर हुनकर मम्मी पप्पा जे छै ने बोगली बड़का बड़का रखने रहै छथिन जे नहि हम लड़कावला मतलब लड़कीवला से पैसा लेबे करब। ई नहि देखै छथिन जे हैसियत हुनकर की छनि, कतऽसँ देतथि। आइ हमरा पैसाके लेल हुनका जमीन बेचऽ पड़तनि, जकरा पास जमीन नहि छै ओ की करतै, ओकरा पास तऽ किछु नहि छै, से बुझबाक चाही, लेकिन नहि बुझै छथिन। ठीक तही परमे ई गाना अइ। निर्धन के बेटी बनि जग में सब कतेक अपमान यो बाप। ती बेटी उमर देख दिन रात झखती, निर्धन के बेटी बनि जग में सब कतेक अपमान यो। काका घुरला वर नहि भेटलनि, जँ भेटलनि तऽ बात ने पटलनि। सवा लाख के टाका सुनि कऽ काका जी खसला झमाइयो, निर्धन के बेटी बनि जग में सब कतेक अपमान यो। तऽ इएह वर्डके साथ हम अपन वाणीके विराम दै छी। अखनो ई चीज होइए, ताहि दुआरे कहै छी जेकि कोनो लड़कीवलाके एतेक अत्याचार नहि करियौ जेकि हुनका सीनापर चढ़ि कऽ कनि हुनकर हैसियत देखियौन जे हुनका पास की छनि नहि छनि। अहाँके एगो लड़कीके ओतेक बड़का बना कऽ देलथि, शिक्षा दऽ कऽ देलथि जेकि की छै नहि छै, केना चलै छै बौआ। छोटसँ ओकरा एतेक दुलार प्यार केलखिन, ओकर बाद अहाँके हाथ थमा रहल छथि। ओहिसँ पैघ पैसा छै? इंसानसँ पैघ पैघ पैसा नहि छै। इंसानके कीमत कहियो नहि जिन्दगीमे आदमी चुका सकैए। जे लड़की अहाँके मतलब हम दऽ रहल छी ओहि लड़कीके अहाँ अथी हुनकर कीमत चुका सकै छियै? कहियो जिन्दगीमे नहि चुका सकै छियै। किएक तऽ हुनका माँ बनऽ पड़ै छनि, भाउज बनऽ पड़ै छनि, सासु बनऽ पड़ै छनि, ननदि बनऽ पड़ै छै। बहुत रङ्गके रिश्ता छै जे एगो लड़कीसँ होइ छै। लड़की हर रूपके छथिन, ताहि दुआरे हुनका खरीदबाक नहि चाही। हुनका अहिना ली, दानमे ली, पैसा नहि लेबाक चाही। तऽ इएह बातके साथ हम अपन वाणीके विराम करै छी। जिनका किनको हमर वीडियो नीक लागल हुए कमेंट लाइक जरूर करब। जय मिथिला जय मैथिल।